आइ एकटा आओर किताब बौआ सब लेल अनलहुँ हेँ। ई बहुत बढ़िआँ किताब छै, साइंस छै, विज्ञान छै, लेकिन बड़ा इंटरेस्टिंग तरीकासँ छै। पहेली किताबके नाम छै, जगदीश जोशी द्वारा लिखल छै, राष्ट्रीय पुस्तक न्यास द्वारा ई प्रकाशित भेल अछि आ दाम देखियौ बस 55 रुपैआ। हम कहब ई जरूर किताब रिकमेंड करब। आओर सबसँ सुन्दर किताबके भीतर जे फोटो सब छै, एतेक सुन्दर सुन्दर फोटो छै, तऽ हम जरूर चाहब कि जिनका पढ़ैमे कनिक रुचि जगाबऽ चाहै छियनि तऽ ई किताब हुनका लए तऽ बहुत बढ़िआँ रहतनि। हम ई किताबके हाइली रिकमेंड करब कि बौआ सबके ई किताब जरूर कीन कऽ देबनि। आरामसँ अहाँके राष्ट्रीय पुस्तक न्यासके एहिपर भेट जायत। हम एहन एहन किताबके बारेमे जे छोट बच्चा लेल इंटरेस्टिंग किताब छै, ओ बुक रिकमेंडेशनके हम एहिना वीडियो छोट छोट बनबैत रहब। अहाँ सबसँ आग्रह कि चैनलके सब्सक्राइब जरूर करू। धन्यवाद।